नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मुरली खबरमे अपनेके स्वागत करै छी। दर्शक बिन, मुरली चौक आ कैंपस चौकके बीचमे शिवम दालमोट कहि कऽ जे दोकान यऽ, ओकर हमसब कारखानामे आयल छी। दालमोट कोना बनै छै, ओकर प्रक्रिया की छै आ कोन कोन मशीन द्वारा बनायल जाइ छै ओ दालमोटके, तऽ ओहि विषयमे आइ ओहि दालमोटके विषयमे हमसब बातचीत करब आ एतुका जे साहु छथिन हुनकोसँ बातचीत करब। की नाम भेलै अपनेके? हमर नाम विजय कुमार साह भेलै। कहियासँ ई दालबुटके दोकान कऽ रहल छी? आ ई दोकानके भेल अहाँके 13 बरिस। 13 साल? 13 सालसँ चलै है। अपने बनबै छी? नहि, सब चीज हम अपने बनबै छी। केना बनै छै, प्रोसेस की छै दालबुट बनैके? ओहिमे जे है अहाँके चना दालि लगै है, मटर लगै है, मैदा लगै है, जेनाकि मूँगफली लगै है अहाँके, आरो सब मसाला उसला सब, सब केमिकल सब लगै है। सब चीजके मतलब मिलाके मशीन राखल गेल छै। मशीनमे सानि उनि कऽ तकर बाद जे छै मशीनसँ, मशीनेसँ बनै, अभी तऽ मशीनेसँ बनबै छियै। आओर हाथसँ बनऽवला की सब छै ओहिमे? ओहिमे हाथसँ बनबैवला एकटा मात्र ओ निमकिन जे हइ छोटका, ओ निमकिन कटाइ हइ, निमकिन बनल गेल। अच्छा, ओ दालमोट जे बनबै छै ओहिमे की सब पड़ै छै? जेना सब बहुत रङ्गके चीज सब रहै छै ने ओहिमे। तऽ ओहि दालमोटमे अहाँके भऽ गेलै चना दालि, मूँगफली, मटर, निमकिन, मैदाके निमकिन रहै छै बनल। ओहि सबके जे छै सब रङ्गके आइटम बना बना कऽ फ्राइ कऽ कऽ, भूजि कऽ, सानि कऽ, फेर फ्राइ कऽ कऽ सबके मिला उला कऽ बनायल जाइ हइ। जेनाकि एकटा पैकेटे दै तऽ ओ पैकेट। अच्छा, अहाँ जे जाहि समयमे शुरू केने रहियै आ अखनके अवस्थामे की परिवर्तन एलै? अब शुरू रही केने तऽ एक नया व्यापार रहै तऽ नया हिसाबसँ चलै। आब तऽ भऽ गेलै 13 साल, सबके जान पहचान भऽ गेल हइ आ सबके जान पहचानके भेलासँ जे हइ से अहाँके बढ़िआँ व्यापार चलै। जनकपुरमे एकटा दिमागमे कोना आयल कि दालबुटके दोकान करी या कारखाना चलाबी एकर? से बात नहि, हम अहाँके 12 साल कलकत्ता रहली आ ओहिठाम कलकत्तामे जे से अहाँके इहे कामेमे रहली, इहे कारखानेमे रही, इहे कामे करीके दालबुट बनाउ, बेचू, मतलब जे रहै से कारखाना रहै तऽ ओहि कारखानामे सब दिन काम करी। 12 साल अहाँके बुझियौ एक लेखासँ जे से हम अथी कऽ कऽ, ट्राइ कऽ कऽ, जेकि हमरा जनकपुर एली, बहुते रङ्गके एना आरो रङ्गके बिजनेस रहै, मगर हम कहलियै हमरा जनकपुरमे ई बिजनेस नहि, दालमोटके बिजनेसे नहि जनकपुरमे कतहु हेबे नहि। अहीँके छै मात्र। एकेटा अपने हइ, तऽ ताहि दुआरे हम दिमागमे घुसली तऽ इएह। अच्छा, पहिने ओतऽसँ सिखलियै, तकर बाद एतऽ आबि कऽ सोचलियै कि अपन बिजनेस करी? अपन बिजनेस। तऽ की सब सामान सबके उपयोग पड़लै एहिमे? मशीन सब जेना की सब छै? आब ओहिमे अहाँके सब मशीन अलग अलग हइ, जेनाकि मैदा सानऽवला भेल, ओ बेसन सानऽवला मशीन भेलै, ओ निमकी काटऽवला मशीन हइ, आओर ओ बनाबऽवला मशीन सब हइ, तेल गारऽवला मशीन सब। ई सब मशीन मँगायल जाइ हइ इण्डियासँ। कतेकके लगानी हेतै एहिमे? एहिमे लगानी अहाँके लमसम 15-16 लाखके। 15-16 लाख? अच्छा, आमदनी कते भऽ जाइत हेतै साल भरिमे? साल भरिमे पूरे सालके तऽ ओना हम तऽ नहिए छी रखने, फिर भी 5 तैयो लाख। जतेकके लगानी छै ओहिसँ बेसी? नहि, 5-7 लाखके भऽ जाइ छलै। 5-7 लाख सलियाना। अच्छा, ओ पैकेट वाइज जे बेचै छियै दालमोट, ओ केना बेचै छियै आ खुला कोना बेचै छियै? आब देखियौ, पैकेट जे हइ से अहाँके ओहिमे किलो, आधा किलो, एक पुआ हइ, तीन रङ्गके पैकेट हइ। तऽ अखनी तऽ 300 के किलो हइ, 300 के किलो हइ अभी। तऽ एहिसँ पहिने तऽ सस्ता सामान सब रहै तऽ सस्ते रहै, मगर स्टार्ट केने छियै तऽ 160 के किलोसँ स्टार्ट केने रहियै। लेकिन तैयो 300 के किलो कनिक महग नहि लागि रहल छै? तऽ सामान या मटेरियलके दाम ज्यादा भऽ गेलै ने। जे चना दालि हम तहिया किनी 60 रुपए किलो, अखनी कीनऽ पड़ी 170-75 रुपए किलो चना दालि। जे मैदा ली अहाँके 15-20 रुपए किलो, अखनी तऽ ओ मैदा भऽ गेल 80 रुपए किलो। ओहि हिसाबसँ महगाइ भए गेलै। अच्छा, डिमांड केहन यऽ अहाँके दोकानके दालमोटके? डिमांड तऽ ठीके, अभी तऽ चलै व्यापार ठीके चलै है। बाहर बाहरसँ कतऽ कतऽसँ डिमांड अबैए कि भरि जनकपुरेके छै? नहि, बाहरो बाहरोके अहाँके जेना कते आदमी सिन्धुली लऽ गेल, काठमाण्डू लऽ गेल, मतलब अखनी व्यापारी नहि लऽ जाइ, हमरा खुदरे ग्राहक सब लऽ कऽ गेल जेना। बेसी खुदरे के। आब ग्राहके सब बजलक जे हम काठमाण्डूसँ आयल छी, कतऽ कहलक गोल बाजारसँ आयल छी, कतऽ कहलक अहाँके सिन्धुलीसँ आयल छी। अच्छा, आरो की सब बनै छै एहिठमन एक्स्ट्रामे? अभी तऽ हमरा पूरे डाल बूटसँ अपना अखन तक फुर्सत नहि है, तऽ हम एक्स्ट्रा अभी कुछो नहि बनबै छी। कतेक समय लगैए बनबऽमे? बनबैमे आबैए लागले रहै छी, जेनाकि सुबह 8 बजेसँ स्टार्ट होतै, शाममे एक बेर 6-7 बजे तक चलै। 6-7 बजे तक? हँ। चलै। 6-7 बजे तक चलै। अपने लागल रहै छी कि स्टाफो सब छै? स्टाफ सब लागल है। स्टाफ सबके केना की छै? ओकरा सबके तलब के महीनवारी। अच्छा, जेना मानि लिअ एकटा टारगेट होइ छै ने कि हमरा भरि दिनमे एते बनबऽके अइ, दोसर दिनमे एते बनबऽके, ओहि हिसाबसँ की छै? नहि, ओहन टारगेट नहि है अखन तऽ। सब महीने पर है, अपन सामान काम केलक, बना बना कऽ देलक। टारगेट सिस्टम अभी नहि। नहि, जेना आब सामाने बनबऽके छै, ओकर टारगेट मतलब पर दिनमे कते किलो बनैत हेतै? ओना अभी टारगेट नहि। ओना तऽ एक दिनमे मानू ने 80 किलो, 90 किलो, 1 क्विंटल, कहियो काल 1.25 क्विंटल, मतलब लमथम जे है से 80-90 किलो बनै। अच्छा, जखन जे बनाबऽ के शुरू करै छियै तखन आ जखन जे बनि कऽ कम्प्लीट भऽ जाइ छै तखनके बीचमे जे ड्यूरेशन रहै छै, जे प्रक्रिया होइ छै, ओ की होइ छै? पहिले तऽ मैदा सनै छियै, लाइक बहुते आदमी सब अपनो बनाबैके कोशिश करै छै ने, लेकिन नहि बनि सकै छै देन। से बात नहि। अपने जे मानि कऽ चलू कोइ जे बनबऽके कोशिश करी ने, तऽ ई सब प्रैक्टिकल चीज है, बिना प्रैक्टिकलके नहि होइवला है। हम बहुतो लोक आयल अपना लग कहक जे कि हमरो हमहूँ मतलब सीखब कहि कऽ। हम कहलियै ओ बिना प्रैक्टिकलके नहि होइवला चीज, कैलाकि एहिमे अहाँके सब देखऽ पड़ी, एहिमे सब चीज जोखि कऽ धरऽ पड़ी। तकर बाद अहाँके भट्ठी लऽ जे है से कनि ओकर तेल बुझऽ पड़ी, कते तावमे ई सामान छोड़बै तऽ केहन होतै। जेनाकि कम रहतै तऽ तेल पी लेतै, ज्यादा होतै तऽ जरि जेतै। ओकरा मीडियम ताव चाही, बुझलियै? अच्छा, जेना अहाँ कहलियै तेलके उपयोग होइ छै, लाइक केहन टाइपके तेल यूज करै छियै? तेल अपना लए एक नम्बर इएह सनफ्लो तेल चलबै छी कि जहियासँ कारोबार स्टार्ट भेलै तहियासँ इएह सनफ्लो तेल चलै। अच्छा, ओ जे पैकेट जे बनबै छी सेहो अपने बनबै छियै कि? हँ, ओहो पैकेट अपने बनबै छी। तऽ ओहिमे कतेक खर्चा लगै छै? आब ओहि सबके तऽ अखनी हमसब नहि अथी केलियै, कैलाकि अभी शुरुए केलियै जे कि ओ नया पैकेट बना कऽ मार्केटमे सप्लाई करऽके लागी। तऽ अभी तऽ पहिने बेरी हम किए सालसँ ओ स्टार्ट केलियै पैकेट, ओ 10 रुपैआ वाला है से, आ ओ एकटा आरो है, 120 रुपैआ पड़ै है ओ वाला पैकेट। अच्छा, मार्केटमे लगभग कहै छै क्वालिटी बढ़ै छै तऽ प्राइस सेहो बढ़ै छै, क्वालिटी घटै छै तऽ प्राइस सेहो घटै छै, तेहन की सिस्टम छै एहिठमा? एहिठाम अखन तऽ हम कुछो सिस्टम नहि छै रखने। जे अपन मतलब जे चलि रहल है साधान्य, ओ हमे चला रहल छी। सामानके क्वांटिटीमे तऽ कोनो फरक नहि पड़ै छै? कोनो क्वांटिटीमे फरक नहि पड़ै। आब रहि गेलै सब दिन बनबै है तऽ आब कोनो दिन 19-20, हल्का 19-20 भऽ सकै है, मगर ओहिमे क्वांटिटीमे कोनो कम्प्रोमाइज नहि है। सब दिन जेहने। कतेक स्टाफ छथि एहिठमन? एहिठाम अभी हमरा लग 3 टा स्टाफ है, 3 टा। तीने आदमी मिल कऽ लगभग बुझू पूरा महीना चलै छै? 3 टा स्टाफ है, दूगो अपने छी, जमा मानू ने पाँच गोरा से चलि रहल। पाँच गोटा। आओर घर परिवारमे के सब छथि? घर परिवारमे तीन गो बच्चा है, दूगो हम अपने छी, जमा पाँच आदमी। पाँच आदमी छियै। बच्चामे के सब छथि? तीनू लड़के। तीनू लड़के। ओ सब की करै छथिन? एहिमे लागल रही काम। आओर पढ़ाइ लिखाइ सब? दूगो पढ़े, एगो अपन कारोबारमे साथ दैए। एगो मतलब सपोर्ट करऽ वाला भऽ गेल छै। सपोर्ट, हँ, एगो। अच्छा, केहन लगैया जखन बेटा कहै छै ने कि बापके कन्धासँ कन्धा मिला कऽ चलै छै, तऽ बहुत प्राउड फील होइत रहै छै। लाइक अहाँके सपोर्ट सेहो कऽ रहल छथि, तऽ अहाँके केहन लगैया? ठीके लगी। सपोर्ट करी तऽ आओर बढ़िआँ बात है ने। कहली सपोर्ट करी। वो नौमे पढ़ि कऽ कनि रही काम दोकान पर तऽ छोड़ि देलकै, ओ नहि सक्सेस कऽ सकलै। जे मतलब रिस्पॉन्सिबिलिटी विशेष आबि गेलै, तैयो पढ़ाइ तऽ कंटिन्यू राखऽके चाही ने। आब नहि भिया ही तऽ ओकरा हम कथी करी? नहि भिया सकली। आ ओ तऽ अहाँके रिस्पॉन्सिबिलिटी बनै छै कि हम अपन बच्चाके कोना पढ़ाबी, किएक तऽ हँ ठीक छै, घरके काज आवश्यक छै, मुदा पढ़ाइ तऽ सेहो आवश्यक छै एखनके जेनरेशनमे। अब एगो के नहि सक्सेस भेलै, एगो के कहलियै तू अपन हमरा कामे सम्हारि दे, दूगो तऽ अपन पढ़। ओ सब कतेमे छथिन एखन? एगो 5 मे है या एगो अहाँके 7 मे। 7 मे छै। आओर अहाँके कनिया की करै छथि? एहिमे कामेमे रहै छै लागल। ओहो सपोर्ट करै छथिन? सपोर्ट करियै। हुनकर की योग केहन योगदान छै एहिमे अपनेके व्यापारमे? अब यही घर ही रहै छै अहाँके, स्टाफ उस्टाफके खाना उना बना कऽ खेलक, फिर अपने नहर देखभाल कयलक, कभी काल भेल तऽ दोकानो पर जाकऽ हेल्प कऽ देलक, दोकानो पर जाकऽ हेल्प कऽ दी के। अच्छा, केहन छै डालमोटके व्यवसाय, केहन छै एहिमे? व्यवसाय तऽ अभी हमरा ठीक है। एहिमे मतलब आरो आदमी सबके संलग्नता हेबाक चाही कि नहि हेबाक चाही? एहिमे ओहि हिसाबके आमदनी छै कि नहि छै? भविष्य देखल जा सकैए कि नहि? भविष्य तऽ आब अगाड़ी चलि कऽ आब देखियौ, एखनके मार्केट कनि जहियासँ कोरोना वायरस भेलै तहियासँ कनि सबके व्यापार कनि गड़बड़ा गेल है। आब ओहि हिसाबसँ जे छै अखनी नहि कहल जाइ है। अच्छा, जेना आब केओ सीखऽ लए अबै छथि तऽ हुनका सबके सिखेबो करै छियै की केना? आब जे ये तालीम दिया एतै बुझलियै, तऽ ओकरा सबके हम कहि दै छियै तालीम देबै, अहाँ सिखबै तऽ कमसँ कम अहाँके 15-20 दिन लागत। आ ओ 1-2 दिनमे कहबै तऽ 1-2 दिन वाला काम नहि, कैलाकि काममे कए रङ्गके प्रॉब्लम अबैत रहै। आब 1-2 दिन ककरो सिखा दियौ, ओ जायत कहत हमरा एना कहलक, एना होबे नहि करी। कमसँ कम एहिमे तालीम दिअके लागि हम सब गोटाके दोकानो पर कहि दै छियै 15-20 दिन अहाँ ओहिठाम तालीम देबै तभिए अहाँ सक्सेस होयत, आ नहि तालीम देबै तऽ सक्सेस। की नाम भेलै? दीपक कुमार साह भेलै। एखन हम सुनलियै अपनेके पप्पा कहलथि हँ कि पप्पाके सपोर्ट करै छियै बिजनेसमे, कोना कऽ करै छियै? केना कि आब कारोबार है, उएह सब सम्हारै छी। दोकान पर गेलियै के पूरे हर हिसाब सब देखै छी, ओहि हिसाबसँ सम्हारै छी। कतेक उमेर हैत एखन अहाँके? अखन 18.5। मानि लिअ एखन नीक जकाँ 19 नहि पूरल छै, मुदा घरके जिम्मेवारी रिस्पॉन्सिबिलिटी की होइ छै से बुझऽ लागल छियै? हँ, लगभग छै। अच्छा, जखन रिस्पॉन्सिबिलिटी अपना माथ पर अबै छै तऽ केहन फील होइ छै? फील मतलब ओहन कुछो फील नहि बुझाइ हइ। जब सम्हार मतलब कनिका बुझऽ लगबै ने तऽ कुछो नहि बुझायत, लेकिन शुरू शुरूमे लेबै तऽ बहुत बुझायत जे कि कथी करियै, केना करी। मतलब शुरूमे बहुते धाम बुझायत, फेर धीरे धीरे आदत पड़ि जाइ हइ। नहि, जेना होइ छै ने आब कोनो धिया पुता सबके कोनो रिस्पॉन्सिबिलिटी नहि रहै छै, जे केलक घरके आदमी केलक, तखन के आ जखन रिस्पॉन्सिबिलिटी लेबऽ लगै छै तखनमे की फर्क रहि जाइ छै? मतलब शुरू टाइममे बुझायत जे कि ई सब हमरा बुते नहि होतै, मतलब कुछो लेले पार नहि लगतै, ताहि हिसाबसँ बुझाइत रहै। बट धीरे धीरे आदत पड़ि जाइत, मतलब सब चीज सम्हारऽ लगै, मतलब ओहि लेवलके अहाँके एक्सपीरियंस होय लागत, ताहि हिसाबसँ। तऽ शुरूमे हमरो बुझाइ जे कि नहि, मतलब नहि अच्छा लगी, मतलब नहि लऽ सकै छी कहिकऽ हम, बट धीरे धीरे भऽ गेल, मैनेज कऽ लै छी अभी तक। अच्छा, पढ़ाइ लिखाइ केहन चलि रहल छै? पढ़ाइ लिखाइ तऽ अभी तक ड्रॉप आउट कऽ देलियै, 9 पढ़लाके बाद छोड़ि देलियै। आब अगाड़ी देखै छियै, 11-12 करबै, टाइम 9 मिला के निकालबै। पढ़ि कऽ छोड़ैके कारण? पढ़िके छोड़ैके कारण मतलब कुछो खास कारण नहि हइ, लेकिन ओतेक ज्यादा इंटरेस्ट नहि रहलै। आब देखलियै नहि, मतलब कनिका बिजनेसमे हाथ बटाबैवला नहि रहलै, तऽ ओहि हिसाबसँ छोड़ि देलियै। तैयो पढ़ाइ तऽ कंटिन्यू करऽके चाही ने? करऽके चाही। आब देखियौ, पढ़ै जेबै तखन तऽ बुझाइत रहै जे कि पढ़ऽ लिखऽ से सबसँ मतलब अथी कऽ लेती, ताहि हिसाबसँ कनिका लगलै हमरो, मतलब पढ़ऽमे इंटरेस्ट नहि रहै ओतेक खास, बट अभी बुझा रहल अइ जे कनिका पढ़ि लेती तऽ कनिका आओर अच्छा रहितै। आब जेना पढ़ने रहबै तऽ कतहु वैल्यू ज्यादा बढ़ै छै। उहे वैल्यू ज्यादा भऽ जेतै, बट तखनके टाइममे मतलब नहि बुझायल कि जे पढ़ाइके मायने हइ, बट अखन तऽ बुझा रहल अइ जे हइ कनिका मनिका। तऽ ओहि हिसाबसँ 12 क्लियर कऽ लेबै, तकर बाद आब धीरे धीरे अखन तऽ आब एहि बाजी SLC के अथी कऽ लेबै, तकर बाद 11-12 कऽ लेबै, बट छोड़बै नहि, 11-12 कऽ लेबै। जाहि हिसाबसँ अहाँ अपन पप्पाके बिजनेसमे सपोर्ट कऽ रहल छी, तेहन की सोच छै? बिजनेसके कतऽ तक लऽ जायके सोच रखने आब छी? ओ तब देखियौ, अखन तऽ एते हइ, आब अगाड़ीके तऽ बहुते हइ। आब धीरे धीरे करऽ पड़लै ने ओहिमे आब। एकटा टारगेट होइ छै ने कि जेना एखन जनकपुर भरिमे शिवम डालमोट दोकान कहिके सौंसे फेमस छै ने, आब आगूके दिनमे कतऽ जाय, भरि नेपालमे होइ या इंडिया भरिमे होइ? आगूके दिनमे तऽ अखन तऽ सोच बनेने छी जे पूरे नेपालमे पहिले मार्केटिंग फैलाबऽके हइ, तऽ ओकर बादके बाद देखल जेतै। बट पहिले तऽ अखन तऽ हमर एतबे हबऽ जेकि पूरे नेपालमे अपन ई चलाबऽके हइ, मतलब जे हिसाबसँ हमर क्वालिटी, ओहि हिसाबसँ मतलब मार्केट बनाबऽ पड़लै पूरे नेपाल भरिमे, से सोच रखले छी। आब अगाड़ीके अगाड़ी देखल जेतै, देखियौ। अच्छा, भाइ सबके पढ़ाइके लेल की कहबै? भाइ सब तऽ अखन तऽ पढ़ी, एकटा 5मे हइ, एकटा 8मे, एहि बाजी बोर्ड देतै। आब ओकरो सबके पढ़ाइ चलि रहल हइ, बाँकी बात ठीक हइ। तऽ ओहो ओकरा सबके कहबै पढ़ाइ करैके ला कि अहिना बीचमे ड्रॉप आउट कऽ देबै? नहि नहि, ओकरा सबके आब देखियौ, आब ओ सब जेना पढ़ैमे रहतै तऽ ओहि हिसाबसँ अपन पढ़तै, नहि पढ़ऽ चाहतै तऽ कोइ बात नहि, मतलब बिजनेस सिखा देबै, मतलब बिजनेसके एक्सपीरियंस हइ ने। देखियौ एना ई चीज गलत बाजि रहल छी, एना नहि बाजऽके होइ छै। एना बाजऽके बात नहि हइ, मतलब देखियौ अहाँ पढ़िके जते चीज कर सकबै ने ओहिसँ बेसी अहाँ बिजनेसमे कऽ लेबै। हँ, तऽ बिजनेसमे कऽ लेबै तऽ ओहिके लेल तऽ नॉलेज होबऽ पड़लै, एजुकेशन होबऽ पड़लै ने। उएह तऽ हमहूँ कहलियै ने जे कि अखन तऽ ओकरा सबके पढ़ाइ नहि छोड़ेबै, मतलब जते पढ़तै अपन पढ़ोक, नहि पढ़ऽके इच्छा रहै तकर बाद हम मतलब बिजनेस लाइनमे अगाडि बढ़ाबै, लेकिन अखन जे कहबै छोड़वा दिअ अपना जकाँ मतलब नएमे, ओना नहि करबै। कमसँ कम 11 12 मैनेजमेंट लऽ के पढ़ेतै तऽ अपन पढ़तै, मतलब ओहि हिसाबसँ पढ़ा देबै जेकि अगाड़ीके दिनमे नॉलेज रहै, जेकि बादमे नहि कहै जे हम कनिका आरो पढ़ि दियै, ताहि हिसाबसँ नहि रहऽ देबै, कनिका अगाड़ी बना देबै से बात। अच्छा, केहन लगैए जखन पूरा बिजनेस अखन सम्हारि रहल छी तऽ केहन लागि रहल? अभी तऽ बढ़िआँ लागि रहल अइ, जेकि हँ मतलब ठीके अइ बिजनेस, मतलब एकेटा चीज हइ कि बिजनेस मतलब जकरा समझमे चलि आयल तऽ ओ बहुते चीज कऽ लेत, आ नहि समझमे आयल तऽ कुछो कामके नहि आदमी। अच्छा, तऽ अहाँके समझमे आयल अइ कि नहि? मतलब अभी कहबै तऽ उमेर ज्ञाने समझमे आ रहल अइ। आबि रहल छै? हँ, आबि रहल। प्रोसेसमे छै? हँ, प्रोसेसमे छै। प्रोसेसमे बनैत। हँ। अच्छा, अहाँ कहलियै सम्हारै छियै तऽ कोना बनै छै डालबुट? किछु आइडिया तऽ हैत ने अहाँके? हँ, मतलब आब जेनाकि स्टार्टिंग रहल बेसन सानलक पहिले, तकर बाद मशीनमे गेलाके बाद सामान निकलल ओहि बाटे, मतलब जे जेना भुजिया निकालऽके रहल तऽ भुजियाके पहिले बेसन सानलक तब भुजिया बनल, आ तकर बाद ओ सब सभे माल कम्प्लीट भेलाके बाद तब माल बनलक, मतलब सब चीज आइटम धऽ के मसाला उसाला धऽ के तब ओहि हिसाबसँ पैकिंग तैकिंग सब भऽ जाइ तऽ ओते तब भऽ जाइ। ओसब मतलब ओसब सब आबै। ओ सब अपने सब बनेने छियै कि नहि? हँ, मतलब सब अपनेसँ बना लेले छी ओसब। सब बना लै? हँ, सिखाओ सकै छी दोसरके ओते। सिखाओ सकै छी? हँ, सिखाओ सकै छी। दर्शकबिन, अपने सब सुनबे लिए जेना ओ तऽ हुनकर जे साउ छथिन एहि दोकानके, हुनकर बेटा छलखिन हँ, मुदा हुनकर जे कॉन्फिडेंट छै कि हँ हम सब चीज सम्हारि सकै छी, ओ देख कऽ खुशी लागल हँ। मुदा पढ़ाइ कहबनि हुनका कम्प्लीट करऽ लए, किएक तऽ पढ़ाइ बहुत ज्यादा जरूरी छै एखनके समयमे। अपने सब एखन देख सकै छी कि एहिठमन जे दालबुट बनबैके प्रोसेस होइ छै, बेसन सानऽके से प्रोसेस एखन चालू छै। सङ्गे एहिठमन जे मशीन सब छै, कोना कऽ कऽ बनायल जाइ छै, एहिमे बेसन सानल जाइ छै, भीतरमे आरो मशीन सब छै जेकि केना कऽ कऽ बनायल जाइ मे, बेसन सनलाके बाद कोना छानल जाइ छै, की सब बनायल जाइ छै,